कहलियै जब हमर बेटी मोबाइले मांगे है तऽ किया नहि आनि के दऽ देलियै अहाँ आँय? आलू प्याज है दुकान से खरीद के पर से आनि दियै आँय मोबाइल खरीदबै कम से कम 20-25 हजार रुपया लगतै। आ, एहन बात नहि बाजू। अरे, आलू प्याज के बात नहि बाजू अहाँ, आँय? अरे, दिन समय खराब छै लेमान, दिन समय खराब छै। ओ नहि तो हमर बेटी मरछिया यऽ, छिड़िया है। अगर जाहि चीज पर जिद बान्हि देलक, ओ चीज नहि आनि देबै। से तऽ सहिए कहै छै का। आँय, देखै छियै, हम चौकी पर सुति रहल छियै, चौकी के नीचा में ओ बिछड़ा कऽ लेलकै का। एक जगह रहै ला ओ नावे नहि लऽ रहलै हन। कहलकै, जब तक मर्दवा मोबाइल नहि आनि देबै, तब तक हम चौकी के नीचे सुतबो। यौ सरकार, की कहै छी अहाँके, कतेक बताउ अपना बेटीके बारेमे। ओ तऽ नहि बाजलहुँ एहि दुआरे, कतै बेटी की कहतै, हमर बुराइ करैया हमर बाबू एतऽ आबिके। आँय, आब अहीं कहियौ, एक बेर नहि की भेलै, कुमारिएमे अकरा लऽ गेलियै, छोटे छिन छलै, लऽ गेलियै मेला। बुझलहुँ, मेलामे जिद बान्हि देलकै, डिग डिग जावला नहि होइया? हँ, डमरू डमरू। अब ओहि लए जिद बान्हि देलकै, हमरा पास पाइ नहि। हम कहिए, चल दाइ घर पर, तोरा घर पर खरीद देबो बढ़िया जकाँ। आँय, आ ओ कहलकै, नहि बाबू, हम एतै लेब। अब जिद बान्हि देलक, जिद मे एना नहि अटल भऽ गेलै कि हमरा धाँसि मुँह नोचि लेलक। की कहू अहाँ। बाबूजी, डिगडिगिया तऽ ओ 5-10 रुपया के सामान छलै ना। आँय, आ तऽ कीमती सामान मांगि रहल है, ओते पाइ हमरा पास कतऽ है का? देखियौ लम्हा। 8 घंटा ड्यूटी करै छै, 400-500 रुपया हमरा दिहाड़ी होइ है। देखियौ, अगर जे यहाँ हमरा बेटीके मोबाइल नहि आनि के देबै, जुग जमाना खराब छै, किछु कऽ लेतै तऽ लेनी के देनी पड़ि जायत। आँय, एगो छोट सन मोबाइल के कारण। एहिमे कुछो नहि कहि सकै छी हम, एकटा पाइ के हमरा पास नहीं है। देखियौ, आ ना करू, अहाँ जाउ जतऽ मोबाइल मिलैत हेतै। जतऽ मोबाइल भेटै है ना, ओतऽ जायब आ लोन पर फोन लऽ लिअ, बुझलहुँ? आ महीने महीने ओकरा किस्त बान्हि देबै, से एते रुपैआ हम महीने महीने देब। जबरदस्ती अपना माथा पर हम बोझा नहीं लै छी का, है ना? अहाँ के पास में है तऽ कुछ मदद करियौ आ किछु हमहूँ लऽ कऽ जाइए आनि दै छियै का। बुझियौ। हाँ। हमरा पास कहाँ यऽ, कहाँ यऽ? एखन नहि यऽ, तें नहि हम ने मदद करै छी ने। बुझियौ। पाइ रहिते तऽ हम बुलैत अइतहुँ। हम तऽ सुनलहुँ एना एना दिन एहन राति छै, तें हम भागल भागल गाछिए गाछिए एलहुँ। डरो होइ छै, की कहू अहाँके, आँय? ए तऽ कहियौ ने, काल्हि दिन में खरीद देबै, राति का दुकान खुगल होतै अखनी? आ, जाउ जाउ, उठू। बुझियौ। उठू अहाँ। बुझियौ। उठू अहाँ, अखन के अखन जाउ, खरीद के दियौ। अच्छा। दियौ हमरा बेटीके। जाइ छै दोकान वाला के उठा के दोकान खोलबा के, तब कहबै लाउ लोन पर फोन। जाउ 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 जाउ। की कहै छी? दाइ। मौगी तंग तबाह कऽ देल। उठा अब। कहिया? अब आओ। कहिया? बाउ बाउ। आ बेटी के मनैयौ, आ तब तक हम लऽ कऽ अबै छी मोबाइल। जाउ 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 बाउ। मोबाइल लेबऽ गेलै? गेला अब। अखनो विश्वास नहीं होइया हमरा, अखनो नहीं। बेटी। जब तक मोबाइल लऽ के नहीं, तब तक केना विश्वास करे के मोबाइल लेबे गेलै? बाबू पर विश्वास नहि होइ छौ, आँय? तू रे मनमे के पास लैत रहै छा से तू। हे भगवान, कोना समझैयौ गे दाइ, केना समझैयौ तोरा, आँय? लेमहनमा के सबटा बात तऽ कहलियै, की कहै छै, हमरा बसमे छौ, आँय? तू तऽ जेना फोन केला तेना भागल भागल एलौ। बाबू, तो तू नहीं पड़ बीच में, जेना होय तेना हम दुनू प्राणी फरिया लेबै। हे भगवान। बुझला नहीं? एक नंबर के अगर जिद है, जै चीज पर जिद धऽ ले है कन, जब तक हाथ में एतै नहीं तब तक ई मानबे नहीं करत। गे बाबू, गे गे, उठा उठा, अब भुइयाँ पर नहीं सुता, अब एने आ। चौकी एते बड़का पड़ता है, आँय? घर पड़ल ह आ तब तू बिछौना केने छ ई तर में, आँय? ई तर में की तोरा देखेलौ छै? ई तर में, चौकी तर में तू बिछौना कऽ के सुतै छै। हम चाहे छी मर्दवा से दूरे रहू, ताहि दुआरे। बुझी, अगर तोरा नहीं छलो पसंद मर्दाबा तऽ बियाह किया केलही? पसंद के बात नहीं है, हमर कोनो बात नहीं मान सके है वो। ओकरा ला हम भरि दिन बाहर बाहर निकल बाहर। ओ उठियो बैठे में तोरा दिक्कत होइ हम, आँय? अब तू यहाँ कही, ई नीक कायदा भेलौ? तू है कहो बाबू। चौकी हिले आओ नहीं? नहीं। नहीं। अब तू है कह, जेकरा खातिर हम भरि दिन नौकरानी बन के खट कर रहू, ओकरा हर चीज कह धो कर दू, खाना पीना बना, कंगना घर देखू, गाय माल देखू, आ ओकर कपड़ा रखी, से आदमी हमर एक बात नहीं मान सके है? केना ने बात मानतै? तो ये हम तो हम कहै छियै। अरे, मानतै। त कहाँ माने है? ओ मोबाइल लए गेलौ हन, हम मोबाइल कहलियै। लऽ के एतै। ये बेकारतै। तहन हम खुद नसीब गई मर्दाबा छी का, जे अछैत बहू है आय, आ तकरा छोड़ के बथानी ओगरने छी, हम्म? गाना में नहीं कहलकै कि सैया मत जा तू सूते दलानी में, आ अगिया लागल बा हमरी जवानी में? आ से धोछिया एको बेर नहीं कहलकै दलानी में नहीं जाओ सूते ला, आय? कहलकै जाओ जाओ। आ तखनी से हम मच्छर कटा रहल छी के बथानी में, आ तखनी से कटा रहल छी मच्छर। की करू हम? किस्मते हमर बाम है, किस्मते हमर बाम है का, कुछ नहीं फुराई है। की करू, की नहीं से नहीं जाए। धोना बाजी, धोना बाजी। हाय। एगो बात कहियो। बुझक बुझक बुझक, अरे की भेलै? ए, की भेलै? जुलुम भऽ गेल। ओ। मंगला दै छौ। हाँ। तोरा कन्या लग सुतल छौ। मच्छरदानी में। हरे तोरी के मंगला हमरा बहुला। हाँ। है तू बता भले हमर बहु ए, हमरा हम बता भगल जे एकदम भाई भोजपुरी गाना लगा खूब लटर पटर के गाँव चल। बाप रे बा, लटर पटर सेहो करै छलै। हाँ, खूब कर रहल छै। सरबा के छोड़बै नहि हम, छोड़बै नहि। इएह बथानी में ओकरा कब्र हम जे खोदि देबै। हे हे भाई, ई की करै छौ, ई की करै छौ? हे हे, ई सब देखा, ई सब घर में देखबक त नीक नहि छौ। नहीं नहीं, ओहि सरवा के मार के आ इएह बथाना में कब्र हम जे पहिले त घर में देखाउ। नहीं नहीं, हे देखा देख। छोड़बै नहि हम। ताबे त की ने कऽ लेतै। सही कहै छै, सही कहै छै। पहिले तऽ बहू के जाके देखबै। तोर तऽ जहाँ पता की गप देखबै छै। तऽ हो की रहलै हन। चल चल, सरवा मंगला के ई चाल। मोबाइल चलावे के लेल जे है, हाँ। सबसे पहले 3 गो चीज के ज्ञान रहे के चाही। 3 गो चीज कथी कथी? पहले देखियो, समय अहाँ के दै पड़त हमरा संगे। अरे हम समय तो पूरा देब। हाँ। हाँ, किया कि ओनाही तो मर्दवा चल गेल सुते बथानी पे। हाँ। और हम रहबै अतऽ, अतऽ के पूरा मोबाइल सीख लेबै समय दऽ कऽ। तऽ भरि राति अहाँ के रहे पड़त हमरा अरे साथे। कोई बात नहीं, नहीं छै मन से, हम भोर तक रह सकै छी। अच्छा अच्छा चलू। हाँ, दोसर बात भऽ गेलै कि मन से मन मिले के चाही। हे बौआ, अहाँ तऽ जनिते छी हमर कते मन से मन मिले अहाँ जरे। हाँ, मन से मन, दिल से दिल मिलते, बुझलिए? दूटा चीज भऽ गेल। हाँ। आ तेसर चीज के ज्ञान जे है, कथी? क्रोम ब्राउजर की होय के चाही। Chrome browser? हाँ, क्रोम ब्राउजर। एहिमे की होइ छै? ओहि पर एक पर एक फिल्म आवे, जेहन फिल्म कहबे, जेहन अरे गाना अरे, कहबे फिल्म तेहन। देखला तऽ हम चाहै छियै, हमरा फिल्म सब सीरियल सब बड पसंद। अरे बाप, हाँ। यानी अहाँ वो फिल्म के आशिक छियै? हाँ। बुझियो बुझियो, एक बेर अहाँ कहि अरे देबै। सनी देओल जे फाइट मारे है ना, वो हमरा बड़ा पसंद। ओहो। हाँ। आ सनी लियोन? सनी लियोन? वो हीरोइन, वो फाइट मारे है। सनी लियोन? हाँ। हीरोइन है। नहीं चिन्है छलियै। ओहो। लेकिन आब मोबाइल चलबै ने, चलेबै ने तऽ सब कुछ बुझि हाँ, जेबै। सिखा देब ना अहाँ के। सिखा ना, सिखा ना कनिया, कनिया, कोई सबसे आइ- पहले अहाँ जे क्रोम के खोलियो। काय क्रोम? क्रोम है कन्हैया, देखियो। बाप रे बाप, देखा भाई, देखा। देखियो, देखा। सही में कहला तू झूठा लाल, सही में तू झूठा लाल। गे, गे रे धनिया। निकल, निकल। खैती से जाय तोरा मर्डर कऽ देबौ, खैती से। सबसे नीचे पैसी छै। ए, ओकरा निकल, ओकरा निकल बाहर। हमरा घर में आके तू नाटक ड्रामा नहीं कर। सबकी लगा तक बाबा। अरे बौ हमर आ करम बरोदर के जे ज्ञान तू देबही, आँय? तू देबही करम बरोदर के ज्ञान रे? मोबाइल नहीं चलावे आता की करब, सिखेबै नहीं, ज्ञान देबै नहीं, आँय? तऽ सिखाबे के छौ तब तो अंगना जब सिखा दी का कि तू अपना घर में मच्छरदानी बजा करे। अरे तो हम मच्छरदानी बता बजा नहीं कर। चलिए, अपने नहीं ला हमरा घर में। हमरा बहु ठीक है, हमरा बहु ठीक है। हम निकल, निकल बाहर। ये बेला जिया, कहीं दोसरा विचार नहीं ओकरा होय, हाँ? हाँ? तू दोसरा घर में घुस के आके मच्छरदानी में सिखबी करम बरादर के ज्ञान। तो उ कहल के सिखा दे, तो सिखबे नै। ओना तो ओनी यहाँ चलबै नै, हमरा में तो मोबाइल लऽ कम करबै कि भंगार बनेबै। सिखऽ तऽ पड़तै ने कि ओहे ना, जब तक 3 चीज के ज्ञान नहीं रहत तब तक मोबाइल कोनो काम के नहीं। फोड़ दियो, ऊपर से चूर दियो। रहे दे, रहे दे, तू अपन ज्ञान अपने पास में राख। आ जाए, यह दोसर मोबाइल खरीद लियो। हाँ, यह दोसर मोबाइल खरीद तोरा। नहीं, हमरा दुआरे। नहीं मोबाइल रहता है, आ तू एते एडवांस बनबी। हाँ। चल। नहीं। मोबाइल देलियै तऽ मोबाइल के बढ़िया जकाँ ठका कऽ देबै। काम खत्म, माँ खत्म। या, गंगा गए। ये बछानिया लेकिन ना, कहीं के। छोड़ू ना। आ ये तोरा हम डालक फराबै छौ का। बुझौ तऽ? उ तऽ झूना लाल हमरा जे सब बात कहलक तब ने बात हम बुझलियै। हम फेर नीचे में सुति रहब। तोरा की मन में हो? कुछो ना। की मन में हो गई? सीखो के फिल्म देखो। सीधे, आँय? मोबाइल तोरा जे खरीदे तऽ मोबाइल तू अपना घर में ना बैठ के छेड़ के देखबे फिल्म निकाल के। तो वह तो सीखो गया चलिए ना। मच्छरदानी में घुसिया के। मच्छर काटे चले त्या दुआरे। पूछियो, पूछियो। अहिना में ना हाँ हाँ में हूँ हूँ भ जाय है का? आँय? से अपन निके नहीं लगे, दोसर मर्दवा निक लगे होगे। आ तो हम कल के पता नहीं बजाओ अपने मन से खेलिए। ला मोबाइल। गंगा गए। मोबाइल जहाँ से तहीं जाके दौड़ाबै छी। या। ला, नहीं मोबाइल रहतौ, आ ना तू हम जाय खेलबही। हम पहले क्या तू भागला? क्या भागला गे? कोई बात नहीं, आके जे मन हा से करू, हम कुछ नहीं कहो, लेकिन हम नीचे में सुतो। बुझियो। हे, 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 जो हम नहीं हो। बउआ, नहीं हो। निकल जा, निकल नहीं जा। हो। अब। नीचे में सुतो। गुस्सा में दबा देलियै अहाँके। कहिए से। गुस्सा में दबा देलियै। ना। हालिया, हालिया मोबाइल लिया, लिया, लिया। निकलू, निकलू बाहर। निकलू। निकलू। बुझियो, बुझियो। हाय। मोबाइले देखे के है तऽ घर में जाकऽ आ पलंग पर सुति रहू आ बढ़िया लगे एना कऽ के देखो, बुझली? लेकिन दोसरा घर नहीं जायल करू है ना। जाओ, जाओ। तऽ अहूँ एबै ने घर में? हम अबै छी। अच्छा ठीक छै। जाओ। आउ तऽ हम तऽ लगा के रखै छी फिल्म। ठीक। अच्छा, ठीक। ठीक, जा। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै रे। जे देवता अहाँके जहाँमे खुश रहै, उएह काज करैके चाही। आब की करबै हम? आँय, देखै लए बिछाना अलग कऽ लेलकै। आ बहु खातिर हम बिलल्ला भऽ गेली। अछैत बहु एतै खातिर बिलल्ला भऽ गेली का। आब जे हइ बातके नहि पलटतियै, नहि मनैतियै ओकरा रूसल कनियाके, तऽ बात गड़बड़ा जैतै का। जाइ छी आब, जेना जेना करतै तेना करऽ पड़तै। की कहै छी, बहुवला बात हइ का। अहिनामे कतहु चलि जेतै, कोनो काज कऽ लेतै, तऽ कते हानिवला बात भऽ जेतै का, कते हानिवला। हूँ, ताहि दुआरे अपना सबके कहै छी का जे बहुसँ कोनो तरहके टंटा हो गया, मुँहा फोली भऽ जाय, तऽ आपसमे सॉल्व कऽ लेब जे ओ की चाहै छथिन। नहि तऽ अहिना जे हइ कनिया अहूँके ओछाइन अलग कऽ लेत, तऽ ले बापके अलुआ।